नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और चुना लाल जी दुनू गोटे एलहुँ हँ राति के आम गाछी में और आम बिछल है। हवा काफी तेज चल रहा है और आम गिरले। मोबाइल के लाइट जरा के देख रहा छी और देखियो एते राति के कत देखियो कतेक एकदम आ बहुत बिहार चल रहा है, पूरा बिहार। और अखन हम सब जे छै से आम बिछलिए हन। देखियो एते आम बिछलिए हम सब और पाकल आम बहुत कम मिले छै और हम सब चाहलहुँ जे ई चीज याद रहे, ताहि दुआरे हम सब जे छै से एगो ब्लॉग बना ली। कियाकि राति के एकरा अंदर में जियो तो बढ़िया बढ़िया देखिए कौन कौन आम सब छै निकालू तो देखिए ई सब गछपक्कू आम सब गिरले हन। देखिए और हम सब शूटिंग खत्म भेला के बाद राति में कहलहुँ जे घूमै लए जाइ छी, गाड़ी से एलहुँ, कहलहुँ कि जे हम सब जाइ छी घूमै लए। कहाँ बिछै लए आबै छै? हाँ यौ सही बात। चुनालाल देखियो दौड़ैत जा रहल यऽ हौवे। हाँ आब देख लिअ ई जा रहल यऽ बिछऽ के लेल, उम्हरो से कोई बिछै लए एलै हन। आ पेड़ बुझाइया भरि बाल्टी आइ खेत आम देख कऽ बड़ खुश होइ जाइ और ई बिछै लए बाप बाप केने यऽ जे कते बिछियै नहि यौ। आइ अहाँके भरि पेट खाइके छै। देखियौ कतऽ जाइ छी आप? ई अपन बेचारा लागल यऽ की हैया लियौ दोसर। कते आइ खायब अहाँ यौ? आँय मन से खेबै यौ भरि पेट। गाछी एलहुँ हन आम नहि पकलका खायब तऽ की खायब। देखिए केहन आम मिलल, बड़ बढ़िया। हाँ मौसम यानी हल्का हल्का अथी छै। इम्हरो देखियौ, ओ ई अथी यऽ किम्हर नहि उम्हर नहि छै। पता यऽ काँच आम तऽ बहुते रहै छै, कार्बेट परका बहुते रहै छै, लेकिन एगो और आम हम देखने रहौँ। इम्हर आउ देखाबै छी। एते कतौ रहै इम्हर इम्हर अइयो ने, इम्हर आबियौ देखबै छी अहाँ। इम्हर आउ, इम्हर एगो गाछ एगो आम देखलियै गिरले। इम्हर आउ ने अहाँ, हैया हाँ देखियौ हैया आम देखलियै, एगो हौवे यऽ एगो हौवे यऽ। उठाओ। एगो हौवे यऽ, तीन गो मिलल, एगो हौवे यऽ, हौवे लिअ मिलल। बारिश आबि रहल यऽ, जल्दी आबि जाउ, जल्दी आउ ने, बारिश अबै छै। हौवे लिअ, हौवे हौवे उठेलहुँ। कहाँ कहाँ पत्ता तोड़मे छै, हम केना उठेबै, हम तऽ मोबाइल पकड़ने छी। आउ आब बारिश आबि रहल यऽ बहुत तेजीसँ। एते राति कऽ हम सब आयल चलू हन आम बिछै लए आइ पहिला बेर। नहि हैया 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 उठाओ। आब नहि आइ इम्हर समय। हैया यौ हैया हैया जल्दी जल्दी आउ। हैया दूगो हैं, दूगो, एगो ओहो साइड। ए बड़का झोरा लऽ कऽ अयबाक चाही यौ। आम तऽ आइ रिकॉर्ड तोड़ि देलकै। आब आब नहि इम्हर बारिश आयल बहुत जोरसँ, जल्दी भागू, जल्दी चलू जल्दी, आम गिरत। चलू ने आगू आगू चलू ने, हम देखै छी लाइट में। इम्हर देखियौ, इम्हर सब नहि, जल्दी चलू ने, बारिश आबि गेल। भागू भागू बारिश आयल, जल्दी चलू। एतऽ बारिश आबि गेल बहुत तेजीसँ, जल्दी चलू ने जोरसँ। एगो हैया पेड़ गेल। आम लिअ आम लिअ जल्दी लिअ। आब नहि यऽ इम्हर समय। आँ की भेल? गिरैया दूर तेरी में उठाउ ने जल्दी, दूर ते जल्दी उठाउ। झोरा लऽ कऽ एबे नहि केलियै अहाँ तऽ दाग लागत यौ। आँ जल्दी ने, बारिश आबि गेल, उठाउ ने। ओहो फंसा देलियै मामला के यहाँ। ए आम देखियौ केहन पाकल पाकल छै। एहन आम मिलतै कतौ नहि मिलै छै। पाकल पाकल आम छै की। आ एक बाल्टी आमे खायल जेतै नहि यौ? हाँ यौ, कहीं नहि हुए कि आम रिएक्शन कऽ जाय। नहि नहि गछपक्कू है, बीजू है, फायदा करत। बीजू फायदा करै छै? अच्छा बीजुए ज्यादा गिरै छै नहि यौ? हाँ बड़का बड़का आम तऽ तोड़ि लेलकै ने, छोटका आम नहि तोड़लक ने, ताहि दुआरे। उठाओ झोरामे। हाँ चलू, रिकॉर्ड तोड़ि देलियै ने, रिकॉर्ड तोड़ि देलियै सहीमे। और देखबै इम्हर समय आब नहि हैत। हैं आब नहि आइ इम्हर समय गिरल। चलू चलू चलू। कहाँ गेलहुँ यौ? हैया छी यौ। हाँ चलू, एक बाल्टी ओतो आम छै। चलू आराम से चौकी पर बैस के। हाँ खाइके खाइके छै। और एतऽ हमसब नया सेटअप बनेने रहियै, ओहो देखा देबै की हिनका सबके। हाँ हाँ। एतौ कहियो काल के हमसब अबै छियै। लेकिन मजा आबि गेल आम बीछ के। बहुत पुराना याद था, एनाहिते पहिले बिछले नहि। हाँ देखियौ आबि गेलियै हमसब, गाड़ी हम सबके छै। लाउ एहिमे दियौ सबटा, सब बाल्टीमे दियौ। पूरा बाल्टी भरि गेलै यौ। हाँ चलू इम्हर इम्हर देखाबै छी। ई देखियौ लोकेशन, एतऽ लाइट नहि छै अखन। शूटिंग के जे छै से ई जगह छलै हन, एतऽ काफी सारा हमसब शूट केने छलहुँ हन। अपने अथी तरह बनेने रही। किम्हरो से बारिश आबि रहल छै यौ, हनहना रहल छै बहुते, जेना ज्यादा होइ छै कतौ। एल्वेस्टर पर चदरा है ना, चदरा छै ताहि दुआरे नहि आबि गेल बारिश। एकरा चौकी के गिराउ, हटाउ ओकरा। चलू जगह पर पहुँच गेलहुँ हन, आब खा के एतै सुति रह। की भेल? गिराउ ने। हे कहीं नहि हुए, पीछा जायब अहीं। आ मोबाइल पकड़ू, हम अथी करै छी, गिर जेतै हम। आ मोबाइल पकड़ू, जे पकड़ू, अरे यहाँ से ही पकड़ू। ओह उल्टा पुल्टा। सुनालाल जी के चौकी नहीं गिर, चौकी गिर और जाए घड़ी में बीच हो की। हाँ आम जे छै से देखियौ, लेकिन आम सब छै कि एकदम करकरुआ यौ सरकार। जे छै से हिल गेलै की। अब कहू मन केहन करैया, टनाटन करैया। ई आम देखियौ तऽ ई कार्बेट पर का आम सब केहन केहन रहै छै। ई आम देखियौ, ई एकदम गछपक्कू गछपक्कू आम छै की। ई पूरा फायदामंद है एकरा ई ने। हाँ हाँ जाओ कोई आम सब निकालै छी। कोन आम कच्चा तऽ नहि ने छै एहिमे? आम कच्चा तऽ एकोटा नहि है। सब इंतजार करैत हेतै कहाँ गेलै ने। हाँ अपना सब आम खा रहल छियै। चलू हम निकालै छी, देखै छियै कतऽ तक आम एलै। हाँ इम्हर आउ, लाइट लऽ कऽ देखै छियै एहिमे कोन कोन क्वालिटीके आम सब एलै। एहि साइड आउ, बाहर बाहर आउ, बाहर। एहिमे देखबै जे कोन कोन। बहुते आम भटभट गिरैया यौ। कहलू ना चलै लए। नहीं लोभ ज्यादा नहीं, खा के चलो। की देखियौ यौ, एते आम बीछ लेलियै अपना सब। एते आम बिछेलै कनि भेलै नहीं यौ। एते खा जेबै अहाँ अकेला यौ? या दुनू गोटा मिलके खा लेबै। नहीं ढोरबो जी लए लऽ लेबै की। हाँ और गोरा है ना होता सब आदमी ले। देखियौ ए लिअ ने, आब कते खायब। काँचो एहिमे किछु हमरा बुझाइया। काँच नहीं है, सब पाकल है। सब पाकल। सब पाकल छै। ए सबटा पाकल है। किछु हमरा काँचो बुझाइया नहीं यौ। अरे बाप रे बाप, पूरा तगड़ा भेलै नहीं? पूरा तगड़ा है यौ। सिस्टम पूरा चालू छै। और छै भऽ गेलै ना। हाँ आ जाइत कलामे एते बीछ लैके। चलू ई आम धुआ गेलै। जहाँ ठाम आयल छी हमसब ओतऽ बहुत आम गिर रहल छै। चलू आब इम्हर आउ, इएह देखियौ। हम अहाँके पकड़ै छी लाइट। हाँ आइ पहिला बेर हिनको सबके जे छै से देखा देल गेलै नहि। हाँ ल इम्हर लो, आबू इम्हर। दर्शक बंधु देख लिअ, हमसब एते आम बिछलहुँ हन एते रातिके, तकरीबन 9 बजै छै अखन। मौसम भी बरसात जकाँ छै। बारिश के जे छै से अखन जेना बुझेलै जे बारिश हेतै, लेकिन हल्का हल्का आबि कऽ बंद भऽ गेलै। कनि हवा बहलै और धड़ाकसँ हमसब जे छै से की केलियै, धाँइ धाँइ आम बिछऽ लगलियै कनि हवामे। एना लाइटके पकड़ू, लाइटके दिक्कत छै। एगो मोबाइलसँ लाइट बारै छी आ एगो मोबाइलसँ लऽ रहल छी। हमसब सोचलहुँ कि जे चलू अहाँके जे छै से आइ देखा दिअ की यौ जे हमसब आम केना बिछलियै हन। स्माइल लाउ, लाइट लाउ तऽ। हाँ रुकू, लाइटे के छै कनि दिक्कत। हाँ रुकि जाओ। चुना लाल जी एते आम बिछलखिन। खा के देखियो, खा के देखियो एगो आम जे केहन लगै छै। एगो खा के देखिए ना। आओ नीचा बैसू, फेर हम खा के देखबै। लाइट पहिले बैसू, ओते बैसू, ओते बैसू ने। एगो पहिले चपा के देखियो जे खाय में केहन लगै छै। पहिले हम ही खा लियै। हाँ पहिले खाउ ने अहाँ, कोनो बात अहूँ सबके कहै छी अगर खाय के मन करैया तऽ आओ। ओहो केहन लागल? बहुत सुंदर, बढ़िया लागल। सीजनली चीज छै ई, सब दिन थोड़े मिलते नहीं यौ। और भाग देखियो अपना सबके आबिते मात्र पहिले एगो बिछलिए, दूगो बिछलिए, एक बाद कते आम जे छै से अपना सबके मिल गेलै। ओना तऽ वीडियो सबमे अहाँ सब देखैत हेबै कि ओते ओते आम कतऽ से तोड़ि लै। हम सब तोड़े नहीं छी, तोड़ि के रखने रहै छी, ओहिके सीन करैत रहै छी। आ रियलिटी में गिरलै हन तऽ उएह के बिचलहुँ। आइ रियल के देखेलू केना केना बीचे छै गाछी में। डरो लगै छलै एते राति के? डर लगल यौ? डर कथी के लगतै, बचपना याद आबि गेलै। बचपना याद आबि गेल। तऽ आब कथी बूढ़ भऽ गेलियै? ना तैयो फिर भी पहिले गाँव घरमे रहै छलियै, आब जब से एहि लाइन में जुड़लियै तब से तऽ टाइमे नहि बचै है। दर्शक बंधु देखियौ ई शूटिंग के घर छलै हन, इएह बगलेमे जे छै से एगो नया लोकेशन तैयारे अखन भऽ रहल यऽ। एतऽ अखन लाइट सब नहि लगलै हन, चापाकल छै ई सब। बगलमे देखियौ ई मचान, एतऽ भूतवला वीडियो काफी शूट भेलै। इम्हर ई छै और अखन एतऽ जगह जे छै कनि ई छै। दिन सबमे मतलब काफी गर्मी पड़ल तऽ हमसब एलहुँ गेलहुँ एतऽ, एतौ भी एगो दूगो कऽ लेलहुँ कखनो। देखियौ गाँव घरसँ कनि हटि कऽ, गाँव घरमे तऽ पते यऽ अहाँके जे भीड़ कते भऽ जाइ छै, ताहि दुआरे गाँवसँ कनि अलग हटि कऽ हमसब राजके शूटिंग करऽ पड़ैया कि भीड़ नहि होइ। की यौ की केहन बुझायल स्वाद यौ? आहा बहुत सुंदर यौ सर जी। आम बिछलहुँ और आम के स्वाद खेलहुँ नहि। चलू आब हमहूँ जा रहल छी खाइ लए। दर्शक बंधु फेर मिलब नया ब्लॉग लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।